स्वागत करै छी हम अनफिल्टर बिहारी बॉयज के न्यूज में। हमरा पता चलल है कि मुखिया जी आई फिर गाछी में आयल छथि, हुनका कवरेज कर हम पहुंच रहल छी और मुखिया जी हमरा मिले छथि कि नहीं पता नहीं। और स्कूल में देखियो बहुत बढ़िया गेट लागि गेलैया, पूरा बाउंड्री भऽ गेलैया और हमरा नजर आबै छै मुखिया जी किछु बच्चा सबसँ बतियाइत छथि। पढ़ाई लिखाई होइ कि नहि के? मुखिया जी प्रणाम। खुश रहू, खुश रहू यौ। अहाँके चैन तेन नहि रहैया की? ए एखने अहाँ पता कऽ कहलहुँ हँ कि अहाँ गाछी दिस छी, बहुत दिन भऽ गेल अहाँके इंटरव्यू लेला, बियाह के बाद तऽ अहाँ किछु दैते नहि छियै। अरे इएह देखै छै बच्चा सबके जे हम रखने छियै, ई मास्टर की पढ़ाबै या नहि पढ़ाबै, चेकिंग करऽ पड़ै छै ने। अच्छा, ई बच्चा सबके चेकिंग करै छियै? हँ, बच्चा सब पूछि रहल छै पढ़ाई लिखाई एहिमे होइ छै कि नहि होइ छै। तऽ बच्चा सब अहाँ सबके स्कूल में पढ़ाई लिखाई होइया? तऽ बच्चा सब तऽ कहि रहल होइया। आर खाय पी वाला दैया ने सब चीज? आब अहाँ सब खुश छी? बाउंड्री जे करवा देलू हैं। मुखिया जी देखियो ई बाउंड्री करबेलथि है। नहि नहि, आब ई सब भागत नहि। होइ की छलै, ई सब बस्ता राखे तऽ स्कूल अबै तऽ जरूर छलै मगर भागि जाइ छलै। बुझली बौआ, अहाँ कनि बैट के स्थिर से राखू, बैट हमहूँ बुझे अहाँके पास बैट है। तऽ ई बच्चा सब भागि जाइ छलै घर से, तऽ अबै छलै बस्ता रखला 9 2 11 आ या पढ़ाई के टाइम में गाछी वृक्षी में बौआइ छलै। ताहि लऽ कऽ गार्जियन सब सब कहै छलै हमर बच्चा नहि पढ़ैया नहि पढ़ैया, तऽ हम बाउंड्री करवा देलियै। तऽ बाउंड्री करबा में तऽ अहाँके बहुत पाई खर्चा भेल हैत, बहुत मेहनत लागल हैत। यो पाइ तऽ सरकार के खर्चा भेलै, मेहनत हमर अइ, संघर्ष हमर अइ। केना केना कऽ के फंड लेलहुँ आ कहलहुँ कि नहि नहि, ई काज होबक चाही। तऽ काज करबेलहुँ हँ, अहूँ देखा सकै छी जनता के, पानि टोटी सब देलियै व्यवस्था के अन्दरे रह। देखियो मुखिया जी के वजह से स्कूल में सब चीज लागि गेलै, पानि टोटी कल सब चीज। तऽ वएह हम आइ तऽ छुट्टी छै तऽ हम कहलहुँ छुट्टी दिन जाइ छी तऽ बच्चा सब भेटल आ सब एही स्कूल के विद्यार्थी है। सब एही स्कूल में पढ़ै छी? हमरा पूछलियै कि भाई पीठ अखन मास्टर नहि ने छै, मास्टर डरे नहि ने बाजत, मगर कहलक नहि हमरा सब चीज भेटै। बच्चा के एगो तकलीफ भऽ गेलियै। की तकलीफ भऽ गेलै? कहिया मुखिया जी बाउंड्री क्या करवा देलियै, आम के सीजन में हम आम बिछ जैतौं। अच्छा, आम बिछ जैते दिक्कत होते ने? हाँ, हाँ। ओहो। आ गार्जियन जे छै हमरा एक दिन कहला कि यौ बच्चा तऽ स्कूल जाइया, नाना बात गाछी में बौआइत रहैया। तऽ हम एगो गार्जियन ने बहुत गार्जियन आयल, तऽ हमरा ई बात के खुशी भेल कि गार्जियन तऽ कम से कम जागल ने। तऽ ओकर हम तुरंत कुक सर्विस लेलियै, एक्शन तुरंत। तऽ एहिमे कै रुपया कमीशन भेल है? फेर अहाँ घुमि फिर कमीशन पर भाई हमरा तऽ सीधा बात करै छी, हमरा ई नहीं पता रही कै रुपया कमीशन कमेलियै ई सब बनबऽ तनबऽ में। जनता के ई नहीं देखा रहल छी कि मुखिया जी कते सुंदर काज केलखिन जे गेट लगवा के बंद करवा के एकरा सबके अहाँ कराबेल। फ्री में तऽ काज नहीं केने हेबै, किछु ने किछु तऽ अहाँ अपन जेबी में भरने हेबै ने यौ। हम ही भरै छियै। तऽ के भरै छै? मुखिया छी अहाँ। घुमि फिर के हमरा ना, अरे भाई हमरो ऊपर छै ने, हमरो ऊपर देबऽ पड़ैया ने। अच्छा, तऽ ई सब स्कूल तऽ पहिले हम जहन बहुत पहिले आयल छलहुँ तऽ एल्वेस्टर के स्कूल छलै, ई सब तऽ बनलो नहि छलै, अहीं के रीजन में बनल है? हाँ, हमरा रीजन बनल है। और जैसे हम अपने स्कूल अबै छलहुँ हैं तऽ खपरा के रहे। अच्छा, अपने जहन अहाँ पढ़ै छलियै तऽ खपरा के स्कूल छलै। तऽ नहि तऽ देखियौ मुखिया जी के बदौलत आइ ई पक्का के भऽ गेलै जे ई मुखिया जी एते साल से ई एतऽ पंचायत जीतै छथि, हुनकर गाँवो छै, तऽ गाँव में देखियौ पक्का के स्कूल ई बनवेलखिन अपना अथी से। तऽ मुखिया जी और की कहऽ चाहब कि पक्का के स्कूल में अहीं रहियै फंड में? नहि नहि, फंड में हम फेर अहाँ किछु कहि देब। अरे किछु नहि कहब, वएह पूछब कि ओहिमे कते कमेलियै। देखियौ कमाई तमाई किछु नहि होइ छै, किछु परसेंटेज रहै छै बनल, फिक्स रहै छै ओ। ओहि टेबल पर एते जेतै, एहि टेबल पर एते जेतै। हाँ, तऽ समझ लियौ सबमे फिक्स कमाई होइ छै, तऽ समझ लिअ। ओ छोड़ू, हम तऽ बच्चा के लेल घेरबा के बढ़िया केलहुँ ने। ई बच्चा सब कहाँ जा रहल है अहाँके? ई आइ छुट्टी छै, ई खेल रहल है सब। हाँ, जाओ जाओ खेलू अहाँ सब, मुखिया जी से किछु किछु बतियाइ छी। बच्चा सबके बयान ठीक छल ने? अच्छा आउ अहाँ, और किछु हम जानना चाही, जेना एहि पर लिखल छै भोजन के, इम्हर आउ, ई भोजन के बारे में लिखल छै कि भोजन मिलै छै नहीं ते? हाँ, तो टोटल चीज दऽ रहल छै। टोटल चीज मिलै छै जे मेन्यू के हिसाब से लिखल छै। सोमवार को चावल मिश्रित दाल हरी सब्जी मिल छै। टोटल चीज उपलब्ध करवा रहल छियै। आब रोज तऽ नहि एबै, हमरा भेटै छै। अखन बच्चा से पूछलियै, मतलब बच्चे से नहि पूछबै, मास्टर तऽ कहत दऽ रहल छियै हम सब चीज। कि अहाँके डरे बच्चा सब कहि रहल है कि मिलता है? मास्टर देखियौ एते अहाँ कनो कंफ्यूजन आ गेलहुँ। मास्टर के डरे कहै छै मिलता, अखन तऽ मास्टर नहि छल ने, हम ओहि लए छुट्टी वाला दिन सबके बजबेलहुँ हँ। मान के चलू अहाँके जे मुखिया जी धिया पुता है तऽ ओकरा प्राइवेट स्कूल में पढ़ेबै कि स्कूल में पढ़ेबै? अखन तऽ ओ नहि सोचलियै, हम प्राइवेट में पढ़ेबै की? एहिमे नहि पढ़ेबै? एहिमे केना पढ़ा देबै? हे, तऽ अहूमे तऽ शिक्षा मिलते छै, पढ़ाई होइते छै, तऽ पढ़ेबै नहि? तऽ केना बुझतै मुखिया जी के बच्चा छै? वएह ने गड़बड़ छै, अहाँ पढ़ेबै तहन ने गाँव के सब लोग सब एहिमे पढ़ेतै, प्राइवेट में नहि कथी लागल रहै छै। अच्छा ई बताउ, अहाँके भारत छोड़ दिया, अपने बिहार में जते मास्टर और सरकारी स्कूल के है, एकोटा के बच्चा हमरा दिखा दिया जे सरकारी स्कूल में पढ़ैत हुआ। मतलब सरकारी स्कूल के मास्टरे के बच्चा नहीं पढ़ै छै सरकारी स्कूल में। मुखिया कहाँ से पढ़ते? तऽ इएह ने दुर्भाग्य के बात छै, जे जे स्कूल में जे मास्टर पढ़बै छै ओकरे बच्चा अगर सरकारी स्कूल में नहीं पढ़तै तऽ केना भरोसा करतै दोसर गार्जियन? ई तऽ सरकार नियम लगाबैत कि जकर मास्टर, जे मास्टर छै तऽ ओ सरकारी स्कूल में खुद पढ़ाबैत। हम तऽ कहै छी अहूँ पढ़ाउ, ओ पढ़बै नहि पढ़बै छै, अहाँ अपन धिया पुता के पढ़ाउ। अखन भेला नहि हैत तऽ हम सोचबै ने। भऽ जायत ने। तऽ की भरोसा कही सरकार जाय के चाही बात पर। अच्छा, भऽ जायत ने धिया पुता? हाँ, कोशिश में छी, हैत क्या नहीं हो। हमरा तऽ हमरा लागल एहि तैयारी बढ़िया है ने कि फेर नहि कनिया अहाँके भागि जाय। नहीं नहीं, कनिया तऽ भागि जेतै दोसर कनिया। आ इम्हर अहाँ जे फुलवारी सब लगेलहुँ, कनि ओकरो हमरा देखाउ, फूल सब जे लगेलहुँ, फूल के गाछ। आब हम देखाबै छी अहाँके हम की की काज केलहुँ। देखियौ, सबसे पहिले ई देखियौ, चलऽ वाला हम बनबेलहुँ हँ। अच्छा, पहिले चलऽ वाला। हाँ, कियाकि बच्चा सब जे अबै छलखिन हँ तऽ दिक्कत होइ छलैया बच्चा सबके। अच्छा, हाँ। कादो लगा के स्कूल में जाइ छलै, तब ई बनबेलहुँ हँ। एहिके बाद गाछ ताछ रोपलहुँ हँ। हैया फूल के मनी प्लांट भेल। ई फूल अहाँके बहुत जगह नहि भेटत। जेकरा जटाधारी फूल गाछ कहल जाइ छै। बहुत खूबसूरत गाछ। अच्छा अच्छा अच्छा, बढ़िया, शंकर जी के फूल छै। एहिके बाद एहिमे की छै? एहिमे घेर घार के की बनेने छै? ई छाँ के लेल, कि छाँ भेटे ओकरा लेल गाछ लगबेलहुँ। ई गाछ के नाम की है? एकर गाछ के नाम भेल अशोक के गाछ। अशोक के गाछ। एहिके बाद हैया हैया ई सब तऽ फूल के गाछ है। हाँ, हाँ। हाँ, ई सब आब फेर लगतै। मुखिया जी के नीक काज केलखिन हँ, ओहि एगो फूल दै छै मुखिया जी के, जते नीक कुछ काज केलथि हँ। धन्यवाद अहाँके। हाँ, मुखिया जी बहुत ही नीक काज केलथि। देखियौ, गाछ सब लागि रहल है। हम्म, हम्म। ई सब लेकिन गाछी मतलब अहाँके मान चलू स्कूलो में अहाँके आम के अथी आयल है ठाढ़ि, तऽ विद्यार्थी सब तऽ आमो खायत एकदम। देखी तो बाउंड्री के अंदरे है आम के अथी। तऽ आब मान लिअ जे बाउंड्री में छै तऽ बच्चे के भेलै। अच्छा, मान अपने चलू तऽ अपन उठा हटाबत। हाँ, एहि के बाद मान के चलू आउ अहाँके जे अहाँ चापाकल वगैरह देखाबे चाहै छी, टोटी वगैरह, आउ हम आइ अहाँके पूरा जानकारी लेब, आउ। आ हम चलू, हम अहाँके देखाबै। ई आम के एकदम फड़ल है, एकदम मज्जर देख लिअ। एक हमरा अधिकारी के फोन आबि रहल, एक गप कऽ लिअ। हाँ, कऽ लिअ, अधिकारी से बतिया लिअ। मुखिया जी अधिकारी से बतियाइ छथि, कनि हम ओकर रिकॉर्डिंग को चालुए रखने छी। सर, अखन जे छै हम फ्री तऽ नहि छी, मगर अहाँके हम दोबारा फेर फोन करै छी ओहि विषय पर। कनि अखन एगो, अरे एगो मीडिया सब आबि गेल छै तऽ स्कूल के कनि देखा रहल छियनि। हँ हँ हँ, ठीक भऽ जेतै सर एखन। हँ ठीक, हँ भऽ जेतै सर, ओते पैकेज भऽ जेतै, ओहि लए नहि अहाँ चिन्ता करू, अहाँ खाली पास कऽ दियौ। ठीक ठीक छै सर, ठीक छै सर, ठीक छै। अधिकारी के फोन छलैया। हाँ, नहीं नहीं, बतिया लो, ठीक कलो। मुखिया जी, एगो और बताओ, ई कॉल चलैया? हाँ, चापाकल? कॉल चलैया। अच्छा, तऽ टोटी जे लगेलियै तऽ हमरा नजर आबि रहल है कि 1 2 3 4 सब टोटी खोलि लेल, मात्र एगो टोटी बचल है। विद्यार्थी तऽ स्कूल में ज्यादा है, तऽ एक टोटी से केना काज, जहन लंच वगैरह होइत हेतै तऽ एक टोटी से तऽ काज नहि चलैत, बाकी टोटी सब तऽ खुलल नजर आबि रहल है। नहीं, अहू पर एगो हम बात बताबऽ चाहै छी। टोटी सब में लगबेने रहियै। और एहिमे मास्टर के कोनो दोष अथी नहि देबै, गलती। मास्टर के हम लगबेलियै, लगेलखिन मास्टर, ओ बाउंड्री उस समय करम बाउंड्री नहि भेल रहै। तऽ हमरा गांव के धिया पुता एते सुंदर सब टोटी तोड़ि देलकै। बताओ, गांव के उन्नति देख रहल छी, टोटी तोटी सब तोड़ि देने छथिन। ई टोटी बेच कऽ सनपापड़ी तनपापड़ी खेलक की? आ पता नहीं कि ओही के बाद फैसला केलहुँ कि नहीं, पहले सुबह पहले बाउंड्री करम, गार्जियनो के आबि रहल छलै। हाँ, एहि पर किल तिल सेहो छै, केओ आदमी अगर बाउंड्री तरपा चाहे छी तऽ घुसि जायत अंदर। हाँ, बच्चा आ टिटनेस बच्चा अलग के हैत। लेल छै, आदमी के लेल नहि छै, बच्चा के आ मानि चलू केओ चोरू चक्का। आउ आउ, और हम देखाबै छी। ई किचन घर भेलै। अच्छा, ई किचन भेलै, देख लियौ। और ई चीज मास्टर बच्चा के लेल। अच्छा, ई शौचालय चलै छै ने, तऽ बच्चा कहाँ जेतै? आ बच्चा के लेल अहाँ फेर नहि बुझू, सिर्फ मास्टर। तऽ फेर जाहिमे अहाँके अथी नहि भेटत, पानि अहाँके डोले से लऽ जाय पड़त। तऽ एहिमे मतलब अथी नहि भेल छै, मोर पाइप, पाइप के पाइपीकरण नहि भेल छै? नहि नहि नहि, देख सकैत छी, कतहु से नहि भेल छै। अच्छा, नहि भेल छै। नहि नहि। तऽ ई तऽ विद्यार्थियो लए होबाक चाही ने यौ। आब करबा देबै, हम विद्यार्थी लए विचार कऽ रहल छियै एहिपर। नहि तऽ पहिले मास्टर तऽ कम होइ छै, विद्यार्थी जा छै तऽ विद्यार्थी कतऽ जेतै? गाछी मे फेर? आब देखियौ, ई तऽ पहिले तऽ कि घर से कऽ के एतै? हाँ, घर से तो कहत नहि, एतो समस्या, मास्टर साहब से बात कऽ रहल छियै, विद्यार्थी किया नहि जेतै। आ खास तौर हमरा स्कूल के जते बच्चिया है सब जेतै, बाहर जाय के कोनो परमिशन नहीं। हाँ, कैला कि सरकार तऽ इएह कहै छै कि स्वच्छ के साथ साथ अहाँके अथियो राखऽ के चाही। हाँ हाँ हाँ, ओ करबै। तऽ ई देखे लेलियै, और अहाँके एहिमे कोनो चीज के कमी बुझा रहल है? और तऽ हमरा तऽ नहि नजर आबि रहल है, बाकी जे रहल तऽ मीडिया जनता देख कऽ बतायत कि की कमी है। कैला हम तऽ एकदम निष्पक्ष वीडियो बनेलहुँ हैं। आ, आ एहिमे रेलिंग लागल छलै? हो तऽ सोनपापड़ी खा गेलै। देखियौ ओहिमे रेलिंगो, मतलब स्कूल के अगर देखभाल नहि करै छै ई समाजे ने करतै, ई बेचारा कते दिन करता ई। तऽ देखे लेलिया हम, काज करबेलिया से। अपन और काज छै डेंटिंग पेंटिंग।